तेना मध्य प्रदेश सरकार प्रत्यक्ष निर्वाचित सांसद के 5 करोड़ आ समानुपातिक सांसद के 1.5 करोड़ बजेट देबाक निर्णय केने छै। शुक्रदिन गठित नया मंत्री परिषद के पहिल बैठक एहन निर्णय केने मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह जानकारी देलनि अछि। मुख्यमंत्री सिंह सहित मंत्री सबके शपथ ग्रहण संगे शुक्रदिन बैसल पहिल मंत्री परिषद के बैठक से मुख्यमंत्री पदभार ग्रहण के क्रम में केने निर्णय से पारित करैत और एकटा निर्णय के विषय में जानकारी देल गेल छै। कोषको हिसाबले त अब रोकिया छ, तापनि उहाँहरूको हिसाबले 5 करोड रुपियाँको योजना हामीले प्रत्यक्ष सांसदहरूको 5 करोडको र समानुपातिक सांसदजीहरूको 1.5 करोडको योजना हामी प्रत्येक निर्वाचन क्षेत्रलाई योजना नै समावेश सम्बन्धित मन्त्रालयबाट कार्यान्वयन हुने गरी योजना दिनेछौँ। मध्य प्रदेश में आइ मात्रै नयाँ सरकार गठन भेल छै।